आइ सोमवारी छियै हमर पुतोहु सबके देख घरे घरे छै आ तखन से कहै छी या गे कोइ नहि सुनै छै पुतोहु के मन हेतै तब ने वएह बात ई जवाने छै पुतोहु के नहि एहि घरे मे रहब एबो करब आब ने अबै छियै तऽ माय पुतोहु के हँ कथी कहे है अगरबत्ती बारि देलियै घरे में पूजा कऽ लेली जल ढारि लेली मंदिर तंदिर जेबै कतऽ जेबऽ मंदिर मे एक तऽ भीड़ भाड़ छै एहन दोमस मे पानि के से थाल कीच मन शुद्ध तऽ सकै छै मन चंगा तऽ कठौतियो मे गंगा बुझलहक पूजा तऽ करि लेलहक ने भाग्य गोर लागै भऽ गेलै घरे मे कीर्तन भजन करऽ ने आत्मा शुद्ध रहै छै तऽ सब कुछ शुद्धे हाँ पानी बड़ पड़ले ना तऽ भरि रास्ता कीचड़े कीचड़ है हाँ। आ फोन करने छलै हमर बहिन कहाँ दुनू मंदिर औरी में बहुते लंबा लंबा लाइन है आ माय के लऽ लऽ के जेबै तऽ माय बेहोशे भऽ जेतै बलसपेटर है ना हाँ। अहूँ के सुने छली बलसपेटर है हमरो छै कनिया ताहि दुआरे हाँ। हम ओहि सबमे नहि पड़ै ताहि छी दुआरे, की हाँ। करबै ले गाबऽ ने एक ले ने गप्पे करबऽ कि कुछो भजनो भाव हेतौ सुनब सिखबै गेते ने कनिया गाओ ना अहाँ गाउ ने हमरा नहि होइ आ देखियौ दुनू टा लड़ाइए करतै हम गाल कोनो बजबै गिरथान तऽ सबसे छियै। अगाड़ी रहै हम कोनो गिरथान छियै ओना एक दूटा गाल हेतै तऽ दोसरे हाँ, बात तऽ है वही अहाँ तऽ गाबऽ ने हमरा कफ ओ गाले टा बजे ए, नहि हेतै बड़ी कनिया गाबऽ या काकी औरी चलि एलै हँ सब ये ले प्रणाम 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 बैठ जाओ बैठ जाओ जाओ लिया ला गाबऽ कनिया गाबऽ बेरा बेरी के सब गाबहक लिया गाबऽ हमर ई आवाज तऽ ओते नीक नहि बकरी जकाँ मे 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 मियाइत नीक रहै देने छै हँ, तऽ। हँ, गा लै छियै हँ हँ गा गाबऽ बड़े पोटा गिरै सर्दी लागल है हँ हँ ले हँ, गाबऽ विवाह लेल छल हँ गाबऽ कनिया गाबऽ नाही खाए खुआ मेवा नाही मिसरी मलाई दिन चिरिन दिन दिन चिरिन तिन तिन चिरिन तिन तिन नाही खाए खुआ मेवा नाही मिसरी मलाई नाही खाए खुआ मेवा नाही मिसरी मलाई आ कनि पावा रे भंगिया पिया दन ए गणेश के पापा आ मम्मी के ना कहबी मम्मी तो या है ना पापा के कह पड़ले ना पापा के। ए आके लागी भोला बाबा तो गणेश जी के पापा है तो ए गणेश के पापा हमसे ई भांग पिसाई ना तुरुरुरु भऽ गेलै केहन छलै माय केहन नहि छै छोड़ब, नहि ये छोड़ब। लोग डिस्को गीत गाबलक ना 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 क्या माय गे इहे तो चलै है ना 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 चलै छै ई। तोहर भांगी रह ढेर पिसल पिसल होला दे धुम चिक धुम धुम ये लोग फिल्मी छै फिल्मी क्या माय गे तो फिल्म नहीं देखे आदमी नहि नीक से आब गाबऽ हमरा इहे गीत अबै ला देखऽ पहिने चलू ई वाला अबै। एकटा नीक से गुरु के जे नहि, छियै नहि, गुरु के वएह गुरु के भजन में से एकटा बढ़िया गीत गबियौ ने तब ई ने गोभी कनिया गेतै गभी ना हमरा नहीं अबै है के my गे my घर में रहे है घर में रहे है तो कथी कहे it's the time to disco to रु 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 गीत गाबैत रही से तब ई सुन भऽ गेलै से डिस्को फिस्को भऽ गेलै ने आ जे छियै गुरु के भजन से गुरु के भजन अपना आरके हमलोग बूढ़ सूढ़ बैठल रहै छियै एकठिना गुरु के नाम लै छियै गुरु के चर्चा करै छियै तीन अक्षर के होइ छै शिव गुरु दै छै तीन टा अक्षर पहिला विदामे कहै छै हे शिव गुरु अहाँसँ हम दया मांगै छी हाँ दोसरा विदामे कहै छै हम चर्चा करै छी तेसरा विदामे नमन करै नमः छी। शिवाय हाँ नमन करै छी तऽ एक से दयाके आठ बार। मतलब भेलै देखियौ गुरु बहिना आब छौड़ी सुनता मे डिस्को फिस्को गीत गाबि देलक किछो के तऽ हमरो के बूढ़ ए, सूढ़ डिस्को भेलै। सिस्को एक दिसन आ भोला के भजन एक एक दिसन दिसन हाँ तऽ हमरो के गाबै छियै गुरु के भजन करै छै तऽ पहिला विदामे दया मांगै छियै हे शिव गुरु पहिला विदा तऽ दया केकरा कहलकै तऽ दया जेना हमलोग अखनी मांगबै ने शिव गुरु से भीख मांगे छी जे ना हाँ, दया के भीख तेना, हाँ चर्चा चर्चा करबै बन जेबै पहाड़ जेबै चौरी जेबै चाँचर जेबै कोनो ठिना एहिठिना बैठबै लोकके निंदा नहि करबै हाँ। अपन जतना हमरो चारि के गोटा शिव भेला रहै छै तहिना भोला बैठै छै। भोला जी के बारे में गप करबै हाँ। जेना साउस पुतोह के गप नहीं होइत रहे तेने भोला जी के गप हाँ शिव गुरु के- हम कोनो नहीं बुझै छियै ई मैट्रिक कयने छियै हँ हँ तू कहलकै तू तऽ सबके दादी छै दादी भए गेल छै ई, बाप रे अहाँ सब छी सबके बेटी ई है सबके बेटी जर जुआन है हाँ, हँ ई हमर दादी छी तऽ हमही जन्मैने सुनै छियै छह, केहन बजै छै? हमही जन्मैने अच्छा है बहुते बात नहि अगर करू हे भगवानो के भक्ति में ओना नहि कर चुपचाप से रह बात है हाँ अगाड़ी कहू हाँ कोनो बात नहि ले, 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 करू गाबै जा, गाबै, ले, कहि दे एकटा भजन। आर क्या तऽ की है भोले बाबा के गीत में कथी है कथी के सुना हो बाबा यलाई कोरोना डीजे विकास डीजे हिया विकास देखियौ इएह गाबै छै। कोना कहिए बै तोरा दुआरिया डीजे प्रकाश डीजे प्रकाश डीजे हिया देखियौ। एना होइत रहै है हाँ तऽ आदमी के भक्ति भाव कतऽ से एतै आँय सेहे कहै छी अहाँ सब जे हमरा सबके सिखेबै तऽ डीजे फीजे प्रकाश विकास बिसरि जेबै हमसब भक्ति में लागि जेबै देखी तऽ हम तऽ मंदिर से घुमि कऽ चलि एलियै तो सब एतऽ भेला केने छै भीड़ छलै मंदिर में बड्डे भीड़ छलैया पूजा वाली सबके लाइन लागल काकी बड़का बड़का। से इहो ठना दियौ ने ऐसना गुरु के भजन होइ छै दियौ एक दूटा ये हमरा तऽ जतऽ भजन भक्ति रहै है हम तऽ ओहिमे खेनाइ पिनाइ बिसरि जाइ छी ई तऽ जमा दे है आइ सोमवारी कयने छियै अहूँ केने छियै हाँ सोमवारी लोक नीक घर बरला करै तऽ करतै ने बाप रे सब करै छै अहाँ कोन नीक अहाँ थोड़ी ससुरा जेबै केहन बात करी है अहाँ तऽ लैबै तऽ ई कुमारे रहतै देखियो भौजी के बात रही अनटोटली अनटोटली कह के मतलब लड़की और करे है नीक बर के ला हाँ, हाँ। आ लड़का करते ने नीक कनिया के ला करतै ने तऽ करतै हां उहे बात कह और ले तू गपे सपे देबा कि भजन दही ने तब भजन कोई देखै नहि छी धऽ लेल ले कहै छी आ भोले बाबा के मस्तक पर नाग बसेला भोले संग है ना बाबा के मस्तक पर नाग बसेला भोला डमरू बाजाबे गौरा डांस करेला भोला डमरू बाजाबे गौरा डांस करेला भोले अरे की एहन डांस आ फांस तू ऊँचा वही मौगी लेखा देखियो खाली डांस और डांस कतऽ से चलि आबै छौ बीच मे दैया गे दैया या काल्हि बेटी बियाह करही तऽ डीजे वाला भोजपुरी गीत सुनी आँय गुरु बहिना अखनका समय केहन छै दुनिया में जैसना डांस नहीं करबै तैसना कोई घुरियो के नहीं आब तकै ले हाँ। आ जैसना डांस कर दियो एक रति नहियो भजन दिया डांस कर दियो हाँ। तऽ देखियो ने कतेक लोग से से तऽ बुझल नहि, नहि ने आ जब ई भोले अपना बाबा घरैसी के- बात छियै ने काकी। तऽ घरैसी में घरैसिये लेखा गीत गा ने बौआ भोले बाबा तऽ ताल और तू तऽ कते रंग के- हाँ बड़ी बढ़िया है हैं? हँ रौ तऽ तोरा तऽ कते आबै छौ नचारे तऽ ई डांस तऽ जे बला नहि सुन गाबै। दोसरे गीत गबै दोसरे नीक गाब ने के भोला बाबा लगबै छथि बरताल के शंकर बाबा लगबै छथि बरताल के गुरु बाबा लगबै छथि बरताल की भोले बाबा लगबै छथि बरताल कथी कहै छै बुझलै छम छम बसहा नाचे ढम ढम डमरू बाजे छम छम बसहा नाचे डिम डिम डमरू बाजे कि ताही देखी नाचे घुरा माला साप कि ताही देखी नाचे घुरा माला साप भोला बाबा लगबै छाती बरताल कि गुरु बाबा लगबै छाती बरताल देखलै ओहू में तऽ महादेवे ताल लगल ताल लगल के, हैं? तऽ ओ तऽ छथिने ताल बला तऽ नहि ना ताल लगे ताल मतलब ताल मतलब लीला जे रचना कयने है दुनिया के ये माय गेल लीला तऽ हमर मौसी के बेटी के नाम या देखै छियै कुछो कहब आ बजत नीक तऽ ई तऽ चट सिना बीच मे तऽ चुप आ देखी, कहै तऽ नहि सोमवारी कहबै में जेना शिवराति में महादेव के बियाह हो तऽ अपना सबके जते घर में पूजा पाठ होइ है तऽ भोला बाबा के बियाह है से उकतै है लोग उकतै छै, हँ। आ धिया पुता मतार बाप के नहि उकटते तऽ उकटते ककरा ककरा? तोरा कहबो तऽ तू गारि नहि पढ़बे हैं वे हे रीति है कहै छै एगो एगो बुढ़िया वाला गीत कहै छी सब ए, जुआन की वाला कहू ना कहबो ओहो वाला नचो वाला को ई बुढ़िया काल हो बीच में बैठल भागो बुढ़िया के आवे सबके हम ई काल भऽ गेल छी आ बुढ़िये छै जे सब आबि के बैठल छै नहि तऽ ई तऽ झड़का देतौ क्या हाँ ई रौ देखियौ, हम ई कहै छियौ एगो बात हम उचित बात कहि दै छियै तऽ ई हमरा गरियाबल हँ रौ गरियेबो ने उचित बात है, साउन महीना है साउन महीना में महिला और हाथ में मेहंदी नहीं लगती है लगबै छै के हरियर चूड़ी नहीं पहने है लाल पियर चूड़ी बिंदी नहीं सटे है देखी दुनू पुतोह के हाथ पैर छू छुके आ वएह बात कहि देबै तऽ कहते घर बिगाड़िया घर बिगाड़िया अपने अयो चौतरी माय सच्चे कहै है अहाँ तऽ हमरा सब देखी तऽ पैसा यहाँ नहि कनिया देलियै। बरिया के हाथ ओहन रहता पैसा नहि देलकै तऽ कते झूठ बोलै छै देखै छियै अपना तऽ बुढ़िया के झगड़ा होइ छै कथी दुआरे अपना लेलकै गै माय, हरियरका। गई मैं तऽ हम घर में पिन्हलियै या यहूँ तऽ घर बिगाड़बे बात कहै छै जे हम काल्हि नहिरा आइए पुछियो तऽ हम आइ भर खड़े तऽ हमरा नहिरे में पेन्हा देलक हमरा माय बाबू नहि है। गै सुन, गै सुन, एकरा माय बाबू जिंदा है पेन्हा देलकै, इहो तऽ ओकर माय होतै। तू हमर बात पहिने बुझबे तऽ हम आइ एलियै तऽ एकरा सबके घर में रहै तऽ ई सब बुझै छलै जे काल्हि सोमवारी छियै तऽ जाके जे पेन्ह लेतियै दीदी तऽ एकरा सबके हम रोकतियै। उठबारा कमा के हमर बेटा एकरे और के दै छै, हम रोकऽ जाइ छियै। अरे चुप, तू तऽ खाली घर बिगाड़ू बात बजै तो छै। बड़ हे ई बुढ़िया अपने एक नंबर के लव से अखन हम लवरी छियै ने। लव हे ई जे ये सबके घरे घरे बेटी पुतोह के बिगाड़ पर काकी के हम बिगाड़ै छियै गै। नहि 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 नहि, हमर माता चेतै सकी नहि नीक छै पुतोह सब। वेहे देखी ना। हाँ तू ऊँचा ओकरे पाक में। अच्छा ले एगो गीत कहै छी। चर्चा नहि करू, झगड़े कर लिया। न ई लड़ाई करबा। अरे हम केना लड़ाई करबै? अच्छा ले। चुप ना। हम नहीं शिवासा गौरी बियाहब, हम नहीं शिवासा गौरी बियाहब, मोरा गौरी राती कुमारी गे माई, मोरा गौरी राती कुमारी गे माई। गीत निमन है। हाँ रो, बड़ नीक छै। तो सब बुढ़िया सब गबै छी आ दुनू जुआन की देखी मुँह लटकैने। हमहूँ गबै छी। अरे झगड़ा में रहै छै जोर। अखनी हम एकटा देखा 10टा कहनी कहि देतियै आ देखै छी तऽ तू कहै छी जे काकी तू बड़े बजै छी। से देखियौ ने, ई गीत सुन के नहि पसंद है, सुन के गाबि दियौ ने डीजे मीजे तब देखियौ। तब देखियौ देह चमकायत कतेक। एहन गीत सुन नहि पसंद है सुन के, से बुझै छियै। तऽ आ ओते कोनो गीत गबे बुढ़िया पुरान वाला तऽ जुआन किया रहत मुँह झना के छप छपली। आ जखने डीजे कहै तऽ दाँत तर में नुआ धरत आ ये ना ये ना ये ना छमकाबत। जे है से है बजैत रहे अहूँ यो ले ना कहै छै, लड़का नहीं, एक नंबर के नहीं। भड़ुआ छी अहाँ। एगो एगो गीत कहै छी बढ़िया वाला बियाह वाला। हाँ ले कही कही। यौ नारद कतेक बुझा हम कहली गौरी ला के हन बरयन लीना। यौ ना कहि न तोरा सबके मुँह में कथी हो गए? ले लिअ कहू। यौ नारद, या नारद के कहै हाँ, तऽ ले ना गाबै छै। लड़की के बर खोजला तऽ ओकर ममे जाइ ने, आँय? तऽ गौरी के तऽ जे है से ओकर ममिया ससुर आयल, ममिया ससुर भेल। हाँ कही कही। ले आब कहू, आब गाउ। ओकर मामा भेलै बोला बात तते। हाँ ले हाँ ले संग। तकते कही। हाँ ले सब। यौ नारद कतेक बुझा हम कहली गौरी ला के हन बारायण लीना, के गौरी ला के हन बारायण। की बात रे? तू एहन कथी करै छ? गीत गबै है। गीत गबै छियै। अपन काम छोड़ के तू एहन आबि के गीत गबै छ? देखै छी अखने मंदिर से एलियै। अरे कोन काम है? किया एना बजै छै बीचे में? हमरा घरे काम नहि से। तऽ हमरा घर आबि के कथी काम करे? हमर काम करे कि से भोला के बाबा के चर्चा काम में करे? चर्चा में कोइ जाइ छै तऽ दुइटा गाबि दै छै, गाबऽ दही ने बुआ, कथी लए भागै? ए बा अहूँ गाउ ना। हमरा गबै के हमरा घरे काम बहुत पड़ल है। बाबू बोललकै। बाबू बजबै। हाँ आ तऽ पूरा पिनपिनाइ ह। हरो जो कहिए अखनी नहीं एतो। घर के काम बौआ जो सब ने। दिन छियै ने। गे जखनी तखनी हमरा पर लागल रहै है गे गे कतौ गीत हरो जो ने हमरे ना कहि दे कहिए बाखर वाली काकी नहीं आबऽ दै छै गीत गाबै छै, ओकरा अंगना में पूजा होइ छै जो ने। गे गे परसू पी पर परसू पी हन हाँ। हमर बुढ़बा तोरा गरियो होइत रहो। अरे हम तोहर बुढ़बा के कथी बिगाड़ि देने छियौ? हाँ, तऽ तू बाखर वाली कहै छी ने, हाँ। वो खूब गरियाबै। अरे ओकरा हम कथी कहलियौ रौ? चल ना भाइयो। चल आ तऽ पठा देब। तुरंत एके मिनट। हाँ तऽ जल्दी आब। गौरी ला के हन बारायण लिया, कि गौरी ला के हन बारायण लिया। यौ नारद कतेक बुझा हम कहली गौरी ला के हन बारायण। हे के बुढ़बा के मारियो के हम तुरंते जबै छी। देखी तो सब ताबत गीत हरो ये देह छोड़ के चलि डर जाइ होइ छी। छै, डर के भगवान के भक्ति में डर होइ छै। गे मार गे मार गे काटि देतौ बुढ़बा एक नंबर के पिनका हो, एक नंबर के ओकरा हम और देखने तो वो आके गाड़ी आबऽ लगतै। तेहन है एकर बाउ। हाँ तऽ- हे हम जाइ छी आइ तऽ हमरा हइ छै खाना की? खाना हइ छै उना केकरो? चढ़ाबऽ पड़तै। हे हम सब जाइ छी खाना उना चढ़ा, अहाँ सब मिलके करू आ डीजे डीजे नहि करब बीच में।